सोनपुर से। अरे सोनपुर से किन कर लेलहुँ कनिया, अरे एकरा बनेबै घर के रनिया। तीन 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 तीन। अरे सोनपुर से किन कर लेलहुँ कनिया, अरे एकरा बनेबै घर के रनिया। तीन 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 तीन। सही बता रही हो? हाँ, सही बता रही हूँ रे। आपको तो मैं मेला में जो देखा, सोनपुर मेला में, ये मेरा दिला पर फिदा हो गया। क्या बताए जानू? देखी नहीं। ये बताए। वैसे हम गए थे पारी खरीदने के लिए। लेकिन सुंदर सी नारी को देख करके पारी कैंसिल कर दिए और आपको खरीद लिए। कितने मासूम, कितने क्यूट, कितने अच्छे हो आप मेरे जानू। वैसे भी क्या बताए, मेरे जो मालिक था ना, हाँ हाँ कितने बंदा आया और कितने गया, मैं तो निगलेक्ट करते गया, लेकिन आप पर जो नजर थोड़ा से तिरछी नजर पड़ा, तिरछी, हाँ हाँ हाँ। उसी में मेरा जो है ना सो दिल टूट के आपके दिल में घुस गया। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। नजर के सामने जिगर के पास। सही बता रही हो। वैसे अगर पारी खरीदती है तो पारी को जो है सानी पानी लगाना पड़ता, कुट्टी काट के खिलाना पड़ता, उसका गोबर काट हटाना पड़ता। लेकिन आपको मैं खरीद के ले जा रही हूँ तो आप में कोई खर्चा नहीं है। जहाँ तक सेवे होगा और सेवा में नेवा होगा, समझे कि जानू? तो यहाँ तक तो सोनपुर से आप तो मैं इतने दूर आ गए। जी जी। आप तो पैदल, यानी इधर आप गाड़ी का कोई व्यवस्था नहीं है, और गांव कितना दूरी है? अरे गांव में आ गए। आ गए? हाँ। बस 10 कदम जाने के बाद जो है मेरा घर आ जाएगा। आ जाएगा। तो ये पहले बताइए जानू, आपके घर में कौन कौन है? अरे हम तो बताइबे करेंगे, लेकिन आपके घर में कौन कौन है सो पहले बताइए। मेरे घर में तो पापा जी नहीं है, ठीक है? हाँ हाँ। और मेरे मम्मी भी नहीं है, मेरे चाचा लोग पोसा पाला, हाँ हाँ, वही ला करके सोनपुर में बेच दिया। तो हम किसी तरह से मालिक के पास। बहुत दुख के बात है, बहुत दुख के बात है। क्या बताए। से नहीं है आपको? से आज तक नहीं हुआ, मैं खोजते रह गई, मिलबे नहीं किया। तो ठीक है, तो बुढ़ारी में से हो गया। हाँ। है ना? आपको लाइफ टाइम तक हम माइलेज देंगे। काहे कि बुढ़वा पेंशन में 1100 हो गया है। अच्छा, 1100 हो गया। हाँ, 1100 हो गया। आपको वृद्धा पेंशन मिलता है ना? बुढ़वा पेंशन मिलता है। हाँ। और बहू वाला मौसमात पेंशन से हो मिलता है। अच्छा, दोनों? दोनों मिला के आपको जो है 3500 हो जाता है। यानी इसके मतलब हो गया जो आपके बहू खत्म हो गया। हाँ, मर गया। अरे बात ये था कि हमार बहू गया था धारा फिरने खेती तरफ। अच्छा अच्छा। धपसा बैंग उसको काट लिया टांग में। अरे my God. बिख जो लग गया। हाँ। जब बेचारी टींगा भी उधर फुलबरिया चल गया। टॉयलेट नहीं है? टॉयलेट? टॉयलेट? हाँ। क्या कीजिएगा? अभी लग रहा है। बर्दाश्त कीजिए, बर्दाश्त कीजिए। अब आगे मेरा आंगन ही आ गया, वहीं पर आप जो है जो भी करना होगा कर ठीक है, लीजिए। ठीक है। ये दीदी ये, हाँ, ये हमरा तो टेंशन होइए। ये बुढ़वा के आइ 3 दिन बीतै छै, ने कोनो फोन केलकै आ न कतौसँ कोनो समाद आबै छै। बाबू कहने छलखिन जाइ छियै सोनपुर पारी खरीदै लए। हमरा तऽ डर होइए जे बूढ़ ठेर छलै, कहीं ओहि सोनपुरमे कहाँ दिन बड़ भीड़ रहै छै, मेला लागल, कहीं मरि उरि नहि तऽ गेलै। ये दै बारे दै बा, अगर बुढ़वा मरि तोरा जेतै तऽ टेंशन नहि होला, कोनो हमरा टेंशन नहीं है। हाँ, बूढ़ छलै, ओ बुढ़वा जब गेल तऽ हमरा टेंशन नहीं, तोरे टेंशन है। ठेस लगतै गिरतै मरि जेतै। भैया तक एको बेर पुछबो नहि करै छनि बाबूके बारेमे, लेकिन हिनकर दियोर हमरा हरदम फोन करैत रहै छै, सबसँ पहिले बुढ़बेके समाचार पूछै छै। आँय हम हमरा बतियाइ छै तऽ तू देखे जाइ छ जे नहि पूछे है। हमरा दीदी, हमरा दीदी आब जी घबराइए किया नहि किया, कहीं बुढ़बा टिंगा बिदर के कतौ मरि जेतै तऽ हे भगवान कोन जवाब हम देबै घरवला के। दही नहि मारतै, डर केना होइए? बुढ़वा होशियार छै, थोड़े मरि जेतै। नहीं दीदी, ये 3 दिन बीतै छै, ये कोई समाध होइए? आय कोई समाध होइले? सरो कुटुम्ब में फोन लगेलियै, सब कहै छै जे हमरा ओहिठाम नहि छै तऽ हमरा ओहिठाम नहि छै। आय तऽ जे रहतै तब ने कहतै। आय ओतऽ से केना फोन होतै? बुढ़वा फोन लगल छलै से जा बाबू के जर में फोन नहीं छै। फोन रहतै तऽ बात नहि होतै, फोन नहि करती काय? देखियौ ओहो फोन के देखलियै घरे नहि छोड़ल। फूल बरसाओ मेरा महबूब आया है, अपना से के घर आया है। अयो मैयो गे दैयो दैया गे। यही मेरा घर हुआ, यही मेरा घर हुआ। हाँ, अयो मैयो गे गे अया दैया गे। देखियो दीदी पहिले बुढ़वा के ई बुढ़वा गेले रहे पारी आने ला कि नारी आने ला ये। कैसा लग रहा है मेरा घर, कैसा लग रहा है आपको? मेरे तो बहुत अच्छा लग रहा है। बाबू ये कौन है? गेल छलखिन सोनपुर ई में मैया दैया पारी है। खरीदै ला ना। हाँ हाँ। त ई मोटकी नारी कतऽ से लऽ एलखिन उठा कऽ? आँय? नारी लाए घर के हैं। बीमारी नारी लाए हैं अपना सुखे। अपना सुखे। हाँ, पारी को जो लाता तो उसको सानी पानी लगाना पड़ता, कुट्टी काट के खिलाना पड़ता, उसका गोबर करसी हटाना पड़ता, आ दूध सब आदमी मिल के खाते हैं। तै दुआरे हम नारी लाए हैं, नारी के सुख हम अकेले लेंगे। हाँ। ये बेचारी तरवा में तेल लगा देगा गरम क के, ए। गरम गरम सुहारी बना देगा, गरम गरम तरकारी बना देगा। बाबूजी हाँ, एकदम धिपले धिपले। भाषा कहि गेलखिन पानी लाबल त नाली लऽ के उठा के गेलखिन। आई घर में त हम रहा नहि देबै। दैया बाबू दैया। एना बाजै छथिन। गेलखिन बूढ़ा घर में। अहाँ के बाप के संपत्ति है, बाप के संपत्ति है। बाबूजी आँय एको रति हिनकर लाज भेलनि, शरम भेलनि, सोचलखिन आँय आइ पारी लेथिन रहे खरीद कऽ, भली हिनकरा कुटी काटऽ पड़तनि, सानी लगबऽ पड़तनि, लेकिन हमरा दुनू दियादनी के तऽ सुख होइतै जे आधा आधा लीटर दूध पीतियै। आ ई मोटकी नारी के उठा कऽ लऽ हाँ। एलखिन घर में। आ बुढ़बा के जे है खटनी पड़ते। हाँ, नहीं ई हमरा दुनू गोतनी के सर के बीमारी लऽ एलखिन हन उठा कऽ। सर के बीमारी नहीं है। ई बेचारी हमरा खाना खाइत कलिया पंखा डोले आय, ए कपड़ा जे गंदा हो त खींच दे। देखा हूँ पहली बार ऐसा तो औरत बेकार। हाँ, देखा बेकार हूँ औरत है। पहली बार ऐसा तो औरत बेकार। दोनों बेकार है, दोनों बेकार है। ये बचिया तोरा से काम आँय? कतऽ रस्सी कतऽ बसिया, कतऽ आबि कऽ पिछुआरा घसी? आँय? तोरा अपना सिया नहि छलौ जे हमरा बुढ़वा मुनसा लग से है ना, से है ना, से है। सिया है सिया। मैं इसका सिया नहीं, मैं बेकार छलै जे बुढ़वा के मैं इसका पिया हूँ, पिया जी, हाँ हाँ पिया पिया। बलम जी हूँ, सिया जी हूँ। हाँ, सिया ससुर जी बलम जी नहीं, पिया पिया जी नहीं, प्याज सबसे बढ़िया बन जाती। हाय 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 हाय। क्या हो रहा है? ये सब ने हुए वाला है। रे कतनो जोर जबरदस्ती करबै तो हम आई बहुला का उगबै, आई बहुला का डूबबै। ये सुनिए पिया जी, ये बच्चा क्यों मार रहे तेरे? बच्चा नहीं है, हमको जाए बड़की पुतौ है, बड़की पुतौ है, छोटकी पुतौ है, बुझे? आपका पुतौ भी है, आप बताए नहीं मेरे को। रे तो पुतौ हुआ तो बेटा का बहू ना हुआ, मेरा बहू थोड़े हुआ ई सब। तो घर किधर है, घर किधर है, जल्दी चलो। ये बेशर्म, ये घर जतऽ छौ ततऽ जेबही कि एकटा घर खोजै छी? आँय? दूगो घर छै, दुनू घर में हम दुनू दियादनी ये वो घर में चलिए। रे यहाँ पर से के घर है इसको, चलिए ना रुको इधर। ना डाले, रुको ना। किधर? दलानी में रहै छौ, पलानी गिरै जो जो दलानी में पलानी मेरा गिरै। ओ सैया मत जा तू सूते दलानी में। हाँ हाँ हाँ। ओ सैया मत जा तू सूते दलानी में, अगिया लागल बा हमारी जवानी में, अगिया लागल बा हमारी जवानी में। हाँ चलो ना, चलो ना, जब समय हो गया। बाप रे बाप। दीदी हम की करिए, जाबे मार लगलिए तब। अरे केबाड़ी नहीं खोलब जब तक अहाँ के छोटका देवर नहीं हो तब तक नहीं खोलब केबाड़ी। My के बाबू लाज न हो जाए हिनकरा, लाज न हो जाए हमर घर में घुस गेलखिन से। ये दीदी ये हम कौन कौन सोचै छलियै, की की बात सोचै छलियै। बहु पता बुढ़वा ले ये कहिए कि मर गेलै कि जरि गेलै, ऐसा नीक तऽ बहु पता मर जेतै रहै। की करबै, होशियार बुढ़वा छै, मारतै नहि, नहि जारतै, नहि कटतै, बुझला? देखा ने कथी लऽ के ठीके कहलियै, लेकिन हम अब हिनकरा दियोर के की कहबै जे बाप बहु कऽ के लऽ अयला। हां त की कहतै? आँय? ई चोराए वाला छै, चोरा के रखबै। दीदी इएह कनि कहि देथिन, इएह कहि देथिन। बाप रो बाप। ए कौन है? आँय? ढोरबा के घर यही है। हां की बात छै से? की बात? अरे हमरे बहू को लेकर भाग आया है सोनपुर से। मुरही कचरी के दुकान हम खोले थे, चाय का दुकान खोले थे, बहू को बैठाए हुए थे। अब बुढ़वा कहाँ दूर लेकर आया है बियाह करके। अच्छा। हाँ दीदी यही, बाप रे बाप, अपना दोनों आदमी के बाजी बन गया, बाजी बन गया। जाए है सार के दर्द आप टल। हमने बात आप टल। हाँ चल। अरे क्या हुआ? हाँ हाँ, ढरवा जी के घर यही है। कहाँ है हमार बहू? आय। बहू हमार कहाँ है? बहू, बहू। हाय हाय, चुप हो जाइए। आपका आवाज सुनेगी आपका बहू कहीं नहीं निकलेगी। अरे काहे नहीं निकलेगा, वो हमसे बहुते प्यार करती है। हाँ, एक गो नहीं चार चार गो धिया पुता है, वहाँ पर मम्मी मम्मी करती है, दूध पीने के लिए रो रही है। सुन हाँ? हमरा पहले बोल, बड़ बड़ प्यार करे छ बो, बड़ दुलार करे छ, बड़ आपकी बच्चा बेटी रखले छ। है? हाय, हमर बड़की खबरदार, हम दोनों दियादनी छे, छोटकी हम बड़की छिए। अच्छा, बड़ बड़की। प्यार करे छ न त एगो बहू नहीं संभरे है त बाल बच्चा केना संभारब? अरे हम चल गए सामान लाने के लिए, वहाँ पे बगल में थिएटर चल रहा था, थिएटर देखने के लिए। अब ताबे बहू क्या किया, वो बुढ़ा संग में भाग आया। ता ई बहू केहन भेला छु न रे, खेला करे जे उड़ाय गेला बुढ़वा संगे। अरे है कहाँ, पहले हाँ, निकल बड़ प्यार निकलिए, है करे त कहाँ, हाय हाय है कहाँ? हाय हाय हाय, घर के घुसल छी। हाय हाय। अरे रुकिए, ए रुकिए। चोरवा चोरवा को काहे फेर पूछ रखो पैसा देबा? बहू अरे गरमी के दिन बारे, अरे गरमी के दिन बारे बड़ा कमसीन, जोगा के रख मैडम नया बा मशीन, जोगा के रख मैडम नया बा मशीन। अरे बाप रे, हरामजादी, हरामजादी, बाहर निकलो, बाहर निकलो पहले। से को छोड़ के बुढ़वा संगे नया मशीन स्टार्ट करवा रही जा, है। जा, जा, जा। पुराना मशीन को कितना बार तू हैंडल लगा कर स्टार्ट करेगी? गिरीश मोबाइल फेंक देगा बाहर तो क्या करोगी तुम? बाहर निकलो, बाहर निकलो, आप चले आए। बाहर निकलो। वहाँ पर बच्चा सब दूध पीने के लिए रो रहा है और तुम यहाँ पर बुढ़वा संगे हाँ हाँ ही कर रहा है। क्यों अरे चले मेरा, आए? अरे हम जो 1 लाख रुपया में खरीद के लाए थे इसको छमिया को, अरे बाप रे। तखनी तो पैसा कहाँ सधा है? अरे छमिया नहीं है, ये है नचनिया। नचनिया? हाँ, इसको हम मेकअप टेकअप करके जो चाय के दुकान पर जो है ना, आ मुरही कचरी के दुकान पर बैठाते ताकि ग्राहक सब चपेगा। ओ दीदी ये दीदी ये लूट गेलिए, बर्बाद भ गेलिए ये। देखियौ। आ ये बम पता त बुझाइए कि सबटा वृद्धा पेंशन ल के 1 लाख द आयल हन एकरा। देखिए हम की कहै छलै मनसा, ई केहन आदमी छै जे की कहलकै हमरा बड प्यार करे है बहू। देखिए अखन कहै छै पहचाने नहि छै। हम अहाँ त नहि जानै छी ओकर से छियै कि नहि छियै, लेकिन कहुना कहीं मनसा के हाथ धारा काई मुख के पहले निकाल तब बुढ़ा मनसा के देखबै छी। तो हमरो पैसा अखन तक नहीं सधा है, बुझे? हमको अच्छा अरे पैसा कौन लिया नहीं लिया हम कुछ नहीं जानते हैं। चलो। अरे इसके अकाउंट पर मैंने दिया है 1 लाख रुपया। सुनिए बुढ़े, आप जो 1 लाख रुपया दिए मेरा अकाउंट पर नहीं दिए, आप कौन है? इतना जो है सो मुंह में दांत ने, पेट में आंत ने, उम्र जो 55 बरस के आज खोज रहे हैं 55 बरस, कौन है, कौन है साला? अरे सब बात हमको बताबे न किए हम, हम तो बता के बियाह किए हैं आपसे। ये बता करके ने, ये तो मेरा धंधा है। चलो धंधा है? चलिए ना जी। जा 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 जा। ए क्या है? अरे मेरा बहू है वो बंगाल वाली। अरे मेरा बहू है। ऐसा ऐसा बुढ़ा को मैं कितना आगे पीछे रख, ऐसा ऐसा तो 10 गो 75 गो करके मैं रोड पर। हाँ, 1 लाख रुपया जो लिया है और वहाँ पर जब नया मशीन चालू किया था तो 2-2 लाख का हो गया। सब गया। जा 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 हे हां बंगलिया एकदम खोज ना बंगलिया ससुर छथिन, ससुर 1 लाख रुपया हमर बुड़ गेल। लोग पागल छै, रोड पर के मौगी सब बियाह नहीं करै छै से ना। आ ए सख में सोहारी केला के तरकारी आ भइए गेलै हे। बाप चल हुआ ले, चिल्ला दे, चिल्ला लइया बाप। पुतहु हमर ठीके कहलकै कि आइ उ जुग मतलब ई उम्र में ई सब बात नहीं करबाक चाही हमरा। आ से देखियौ बूढ़ भऽ कऽ चाहलियै जे बुढ़ारीमे घिवढारी करियै, आ से देखियौ बंगलनिया चकमा दऽ कऽ चलि गेल। कहलकै से नहीं है मेरा, कऽ लीजिए हमसे बियाह। आ से कऽ कऽ लऽ एलियै आ देखियौ ओकर सएह छलै, कहाँ कहाँ से बौआ ढौआ लेलै, बहूके घीच कऽ लऽ गेलै आ हम ठकुआले रहि गेली। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि बूढ़ भेलहुँ तऽ जिम्मेवार व्यक्ति भऽ गेलियै। एहि तरहके बात अहाँके शोभा नहि दैए, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? बुझली? ताहि दुआरे एहि उमरमे भगवानके नाम लियौ, कीर्तन भजन करू, भगवानके जाप करू, लेकिन घिवढारी कऽ लऽ के सोचबै तऽ जे हमर गति भेल हन अहूँके वएह गति होत, अहूँ लुटा जायब।